के व्यूज जे कि मेला के लास्ट दिन यऽ आ तैयो मेला के व्यूज देखियौ कते। Hello welcome to my new blog video. तो आइ हम सब गोटे जा रहल छी कतऽ, तऽ मेला देखे लए। मेला है कतऽ, तऽ मुनहारा से कनिए हटि के पिपराही में, जतऽ कि आइ रावण के डाहल जेतै। तऽ आइ हमसब असगरे नहि, हमरा साथ में बहुत सारा दोस्त जा रहल यऽ। तऽ देख रहल छियै सब दोस्त, पुरने यार दोस्त सब, आ अकरा तऽ चिन्हते जी हेबै। जी नमस्कार सर। हाँ चश्मा नहीं नमस्कार लगाए। सर, चश्मा लगाइए सर। हाँ तऽ देख लेलियै। और औजका लोकेशन हमरा सबके बड़ी जबरदस्त यऽ मुनहारा पका। तऽ चलू, काफ़ी रिएक्शन वीडियो शूट हेतै, बहुत बढ़िया बढ़िया वीडियो शूट हेतै, कियाकि आइ रावण के डाहल जेतै। तऽ चलू बनल रहू वीडियो में, मजा से बनल रहू, मजा से बनल रहू। के डाल देख सकै छियै, हम सब जा रहल छी मेला, और मेला में हैत बड़का बड़का झमेला। तऽ देखियौ पछाड़ी में पंकजो जी सब आबि रहल यऽ। तऽ हमरा सबके मुनहारा के तट देखियौ। फाइनली हम सब मुनहारा के ऊपर वाला रोड यानी कि NH 227 पर चढ़ि रहल छी। तऽ देखियौ, अरे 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 बाबा, ए बेटी चल के बेटा रोक रे। ए देखलियै, तऽ चढ़ि गेलियै गैरो सुनि के, लेकिन ड्राइवर चढ़ा देलक। तऽ चलू चलै छी मेला, आ मेला में हेतै झमेला। ठंडा ठंडा कोहरम ये बउआ टाइप कट्टा डैटी आइयो, ये बउआ टाइप कट्टा डैटी आइयो, बउआ टाइप कनी कुटे कहियो नहीं यौ। यहाँ पर डैटी है। क्या बात है मेरे भाई, क्या बात है। बनी तऽ सब देख रहल छियै, ई सब ट्रैक्टर जकाँ चढ़ि चढ़ि के जा रहल यऽ। देखियौ बड़का ट्रैक्टर। चिचिया बुआ जोर से। हईले आज शैम्पू से आवतारे सोया सखी टेम्पू से। तऽ कते घूमैत फिरैत हम सब पहुँच गेली। तऽ अहाँ सबके लाइट देखाइत हैत, तऽ ताहिके माध्यम से अहाँ सब बुझि सकै छियै कि मेला पर बौआ सब हमर पहुँच गेलै। तऽ चलू आब अहाँ सबके देखबै छी डायरेक्ट मेला में की तरह से भीड़ छै और कोन तरह से रावण के वध कयल जेतै। तऽ चलू देखबै छी अहाँ सबके। तऽ हम सब घूमैत फिरैत बौआ सबके दया दृष्टि से पहुँच गेली मेला पर। तऽ देखियौ एतऽ गाड़ी पार्किंग भऽ रहल यऽ हमरा सबके। तऽ पंकज जी और हरिओम जी गाड़ी पार्किंग, हमर भैया जी। नमस्कार प्रणाम। तऽ अपने सबके मेला का व्यू देखो कते डेंजर है। मेला के व्यू देख छै कि रावण के देख छै भैया हो? चलू ने रावण देखबै कहाँ रहै छै। चलू आइ जा देखते पब्लिक सब जा देखे बेटा। चलू हमरा सबके गाड़ी भऽ गेल ओतऽ पार्किंग। तऽ भैया कहलक कि हैंडल लॉक नहि करू, कियाकि गाड़ी सबके भीड़ छै, तऽ गाड़ी सब निकालते तऽ जाम भऽ जेतै, तऽ निकाले में दिक्कत हेतै। तऽ ओतऽ हमसब गाड़ी पार्क कऽ देली और ओतऽ से हमसब चलै छी मेला के तरफ। तऽ चलू एक पे एक मोमेंट देखायब अहाँ सबके। एकदम मेला में झमेला हेतै, एकदम बढ़िया जगह से एकदम बनल रहू और रावण के डाहते सेहो देखबै। तऽ चलू मजा से बनल रहू। देखियौ मेला के व्यूज जे कि मेला के लास्ट दिन यऽ, आ तैयो मेला के व्यूज देखियौ कते खतरनाक यऽ। और छत पर चढ़ि चढ़ि के पोखरि के चारू तरफ से घेर लेने यऽ। चलू सबसे पहिले चलै छियै स्टूडियो पर, स्टूडियो पर से देखबै और खूब अरे enjoy। Aunty तुम क्या जानो, किसी बच्चों की देखो। और साथ में हम असगरे की से की करितै। दाय रावण मौसा के डहाल जेतै, ता सब रावण मौसा के डाही में शामिल हो जल्दी जल्दी। अरे कहना क्या चाहते हो? देखियो स्टूडियो पे एलियै मेला देखे ला, लेकिन ई हमरा गर्दन में कैमरा पिन्हा देलक। सबसे बेसी खतरनाक बंदा यहाँ छै। देखियो स्टूडियो के कुछ इस तरह से नजारा है, जकर कैमरामैन हम छी फिलहाल। तऽ चलू चलै छी मंदिर में, मंदिर में दर्शन करै छी बढ़िया बढ़िया जगह से। Welcome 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 welcome. Ashok sir जी यदि आप हाँ, फोटो खिंचाओ भैया भौजी मौसा मौसी चाचा चाची सब आओ। काठी दै क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू? साथ में महेश जी और साथ में बहुते दोस्त और पछुलका। तो चलू काठी। आ गए मेरी मौत का तमाशा देखने। अब मुझे लटका देंगे, जुबान ऐसी बाहर आएगी, आंखें बाहर आएगी, थोड़ी देर लटकता रहूंगा, फिर ये मेरा प्यार पर भरोसा नहीं यार कैलू, काहे इंतजार न हमारे। तो देखियो मेला में कते भरल ये ठेलन ठेला। हरिओम जी भाग गेल हमरा छोड़ के। ओ बउआ जे मेला में हरा गेलियै। ओ कनिया कतऽ हरा गेल हौ मेला में हौ। बकरी चढ़वा गेल। अब नरहल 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 ले ले। हेलो, रावण तऽ डहि गेल। हँ, तऽ अहाँ सब काठी देलियै आ दऽ देलियै तऽ जाके पोखरिमे नहा लिअ। देखियौ मेला में कते भीड़ यऽ। पीछे हट जाइए। रावण हम के आग्रह करते हैं, आप लोग पीछे हटिए। मेला में संजीव जी, भैया, गली इधर रोकिए, इनको रोकिए पहले। देखियो अहाँ सबके ओतऽ एगो एकदम लाल कलर में एगो भौजी खड़ा यऽ, तऽ भौजी के साथ प्रैंक कयल जेतै, तऽ देखैत रहू। देखियो मैडम की कह रहल है। मैडम यो मैडम, आप करो ना। भाई के फॉलोवर्स मिल गया तो फॉलोवर्स ने पिक्चर क्लिक करैया। देखियो कृष्णा जी यहाँ पिक्चर क्लिक करे मैंने, हम छियै तऽ ब्लॉग बनबेने। अहाँ सबके बढ़िया लगल तऽ हम सब पिपराही मेला के रावण दहन भऽ गेल, एहिके बाद खत्म भऽ जाए। हेलो, तऽ चलू फेर मिलै छियै भैया और भौजी से। तऽ हैया रहल हमर भैया, हैया रहल भैया। ठीक छै ने समाचार? भैया रहल भौजी। देखियो भैया भौजी चढ़ गेल स्टेज पर आ कुछ ही देर के बाद रोमांटिक स्टंट होय वाला है। एक घंटा में आबै देखियो अपन प्रपोज I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do, so instinctive and so passionate. Every word I move, so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast, I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through. भौजी ओय। आँख मरले उ तनी तनी हंस के हंसिले गईले मनवा। लॉलीपॉप लागे। हाँ हाँ हाँ, बाबा बाबा टूटी के गाला। नगदी लिया फ्री में लिया 2 रुपया, नगदी लिया फ्री में लिया 2 रुपया। नरेल नरेल लीजिए, नरेल नरेल नरेल। जो देख तोरे नाम छो लिखल। हमरा पछाड़ी में भीड़ लग गेल भगवान। ओ पानी पूरी वाला एते करू लग के हमरा सुनवाई हो गेल। कहतनी हम सफा सफा बोलम गोलका पाखियाई दहना अरे मुँह बॉडी के सारा नोट हो। अरे कहना क्या चाहते हो? हमरो खातिर रोटी तोहरा पकावे के पड़ी। अब भैया के छोड़ के हमके फोटो घिंचेला एक पे एक स्टाइल में। कनी ई फोटो देखो, देखियो, एकरा चिन्हते हेबै अहाँ सब। दिल देवरो संगे तोहरा लगावे के पड़ी। भौजी, जे कि साक्षात एतऽ नजर आबि रहल यऽ।